प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली। हम ऋतिक झा अहाँ सबके स्वागत करै छी अहाँके अपन एटीएम न्यूज चैनल पर। हम अभी मधुबनी के गौशाला चौक पर स्थित दुर्गा मंदिर प्रांगण में छी। एहि जगह पर दुर्गा पूजा के साथ साथ कृष्णाष्टमियो भी धूमधाम से मनायल जाइ छै। आइ कृष्णाष्टमी के उपलक्ष्य में विशेष मटका फोड़ कार्यक्रम राखल गेल अछि, जे अहाँ सबके वीडियो के माध्यम से देखायब। ओहिसँ पहिले अहाँ सबके कमिटी के मेंबर से बात कऽ ली और एतऽ के कुछ पब्लिक से बात कर ली और ई पूजा के विशेष जानकारी अहाँ सबके दी। भैया, अहाँके स्वागत है हमर यूट्यूब चैनल पर। जी धन्यवाद, जय श्री राधे। अहाँ सबसँ पहिले अपन परिचय दऽ दियौ। जी, हमर नाम शिवशंकर पासवान भेल, हमर घर यही ठाम भेल। अहाँके की योगदान रहै छै ई पूजामे? बस हमर इएह योगदान रहै जे हम अपन समूहके लड़का आओरके इकट्ठा करिके, आस पड़ोसके लड़का आओरके इकट्ठा करिके चन्दा बटोरै छियनि। चन्दा काटि कऽ फिर हम समाजके सभी व्यक्ति तक जाइ छियै हुनका ओहिठामसँ हमरा चन्दा मिलैए, तब हमसब पूजा करै छियै। अहाँ एतऽ के की छियै? जी, हम सदस्य सदस्य छियै एहिठामसँ। एतऽ कमिटी मेंबर के सदस्य सेहो छथि। ई पूजा पूजा और कार्यक्रम कते साल से भऽ रहल अछि आ केना की होइ छै? ई पूजा 2013 से भऽ रहल छै आ एहि बेर ई 10 साल भऽ गेल। ई पूजा अहाँ सब व्यक्तिगत करै छी या सामूहिक करै छी? जी, पूरा समाजके चन्दा काटिके हमसब पूजा कऽ रहल छियै। जेनाकि हम चन्दा काटै लए जा रहल छी, हमरा सबके Navratna colony, Ram Janaki colony, Adarsh Nagar colony, Hanuman Bagh colony, बस एहिठाम तक आओर आस पड़ोसके सब समाज मिलके हमरा आरके सहयोग करैत छथि। अहाँ हमर चैनल के माध्यम से भक्त और श्रद्धालु के की कहऽ चाहबै? बस हुनका दिलसँ हमसब अपन कमिटीके तरफसँ बहुत बहुत धन्यवाद दऽ रहल छी जे एतेकसँ एतेक भीड़मे आबिकऽ हमरा आरके हौसला बुलन्द कऽ रहल छथि। एतऽ बता दी कि एतऽ के युवा के साथ साथ पूरा समाज सेहो सहयोग करै छथिन ई पूजामे। और अहाँके दृश्य देखायब बाहरके तऽ अहूँ खुशी भऽ जेबै, अहूँ खुशीके मारे उमंग भऽ के उठबै। और हम विशेष भैयासँ बात करबनि और हुनकासँ कुछ जानकारी लेब। भैया, अहाँके स्वागत है। राधे राधे। राधे राधे। हाँ भैया, अपन परिचय दऽ दियौ। हमर नाम संदीप सागर भऽ गेलै। अहाँ सब पूजा जे करै छियै तऽ अहाँ सबके एहिमे की योगदान रहै छै? जी, हमसब मतलब सब तरह रूपसँ मतलब योगदान दै छी, जे मतलब चाहे काजसँ होइ, चाहे कोनो कोनो तन मन और धन से कहि सकै छी। एकदम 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 एकदम। बिल्कुल बिल्कुल। आइ के दिन मटका फोड़ कार्यक्रम में विशेष आयोजन अहाँके तरफ से की राखल गेल छै? राखल गेल छै कि मतलब मटका फोड़ ओकर बाद जे मटका फोड़ ओकरा इनाम स्वरूपमे किछु देल जेतै। 5100 रुपैआ, 5100 रुपैआके इनाम ओकरा देल जेतै। अहाँ सबके बता दी कि ई मटका फोड़ कार्यक्रम में जे मटका फोड़ कार्यक्रम में शामिल हेथिन, हुनका सबके लेल 5100 रुपैआ के कार्य 5100 रुपैआ राखल गेल छनि प्राइज के तौर पर। और बता दी, अहाँ सबके ई पूजा में कोनो तरह के परेशानी या फिर? नहीं नहीं, बिल्कुल परेशानी भेलै। सबके समाजके योगदान रहलै, बहुत नीक रहलै, बहुत सुन्दर रहलै। प्रशासनके बहुत योगदान, नीक योगदान रहलै एहिमे और काफी नीक तरहसँ भेलै पूजाके, मतलब सबके सबके योगदानसँ बढ़िआँ भऽ रहल छै अहाँ पूजा। सबके बता दी कि ई पूजा में समाज के साथ साथ प्रशासनो के भी बहुत योगदान रहलै है। एतऽ कोनो भी तरह के कोनो छेड़छाड़ नहि कयल जाइ छै। ई पूजा में कोनो कार्यक्रम अहाँ सब सेहो राखै छी? नहि नहि, एखन तक नहि भेलै कार्यक्रम। अहाँ सबके बता दी कि ई पूजा में कोनो भी तरह के कार्यक्रम नहि राखल जाइ छै। आइ काल्हि के फैशन चलैया कि कार्यक्रम में अश्लील गाना चला कऽ ओहि पर डांस करै छै। एतऽ के उमंग देख सकै छी अहाँ भाई सबके साथे। और विशेष अहाँ सबके हम एकटा भोर कार्यक्रम देखाबू। अहाँ सब देख सकै छी एतऽ के पब्लिक के दृश्य और की नजारा छै। और अहाँ सबके मटका फोड़ कार्यक्रम देखाब, ई कार्यक्रम के विशेष आनंद उठाउ। अहाँ सब देख रहल छियै जे पब्लिक के कतेक पब्लिक और श्रद्धालु सब कतेक भीड़ में इकट्ठा भेल छथिन और हुनकर सबके की प्यार और एहसान छन से देख सकै छी अहाँ। आ चलू, अहाँके और हम वीडियो के माध्यम से आगाँ सब कुछ देखब। हमर पीछा कतेक भीड़ में श्रद्धालु एतऽ जुटल छथि और कतेक उमंग छनि हिनका सबके जे एतऽ के रहैत रहैत दूर के संख्या में सेहो आयल छथि। और एतऽ के हम बाबा जे बैसल छथिन, हुनका से कनि विशेष जानकारी लेब। आउ अहाँ सब। सबसँ पहिले बाबा, अहाँके प्रणाम। गंगानाथ झा। अहाँके घर कतऽ भऽ गेल? हमर घर अपना अस्थायी घर मेघोल भेल, लेकिन 45 वर्षसँ एहिठाम छी। हँ। बाबा 45 वर्षसँ एतै रहि रहल छथिन। एहि पूजा तऽ अहाँ तऽ विशेष जहियासँ स्टार्ट भेलै देखैत आबैत हेबै। आँय? ई पूजा तऽ जहियासँ स्टार्ट भेलै अहाँ सब कुछ देखैत आबैत हेबै। केहन की स्थिति रहलै एतऽ के? एकदम शान्तिपूर्ण एतऽ पूजा होइ छै। एतऽ बाबा कहै छथिन जे एतऽ विशेष शान्तिपूर्ण वातावरणसँ सब कुछ होइ छै। और बहुत बहुत धन्यवाद।